मैथिली सिने प्रेमी लोकनि लेल एकटा और खुशी के बात। दिल्ली के मल्टीप्लेक्स थिएटर से लऽ कऽ मिथिला के सिंगल स्क्रीन थिएटर धरि धूम मचेला के बाद आब मैथिली फिल्म लव you दुल्हन आबि चुकल अछि ओटीटी पर। कोन ओटीटी पर अछि और ई फिल्म केहन अछि, सब बता वीडियो के अंत धरि बनल रहू। चारि पाँती लिखल से। नमस्कार, फिल्मी मचान देख रहल छी अहाँ सब। आइ हम अहाँ सबके बतायब मैथिली फिल्म लव you दुल्हन के बारे में। ई फिल्म कोन ओटीटी पर अछि और फिल्म केहन अछि। तो बता दी जे फिल्म बड़ नीक क्वालिटी में बनल अछि और फिल्मक सब गीत सुपर डुपर हिट अछि। श्री राम जानकी फिल्म्स के बैनर तले बनल ई फिल्म के निर्माता छथि विष्णु पाठक और रजनीकांत पाठक। फिल्म के डायरेक्टर छथि श्री मनोज श्रीपति। फिल्म कलाकार के बात करी तो विकास झा, आलोक कुमार, प्रतिभा पांडे, विजय मिश्रा, प्रवीण कुमार उर्फ सिंटू भैया और बहुत नामचीन कलाकार सभक नीक उपस्थिति अछि फिल्म में। एहि फिल्मक लगभग सब गीत युवा दिलक धड़कन अछि। चुनमुनिया तोहर चुनर कमाल लागै छौ। और एकर बहुत बड़का श्रेय विकास झा जी के जाइत अछि। फिल्मक एकटा गीत चारि पाती लिखल से पठाबी कतऽ, गीत हर वर्ग और हर उम्र के पसंद एतनि। चारि पाती लिखल से। फिल्मक कहानी कुशहा बाढ़ि पर केंद्रित अछि। आब बात करै छी फिल्मक ओटीटी प्लेटफॉर्म के। अहाँ सबके बताबैत अत्यंत खुशी भऽ रहल अछि कि फिल्म जी फाइव के ओटीटी प्लेटफॉर्म पर उपलब्ध अछि। जी फाइव ऐप के अपने सब गूगल प्ले स्टोर से डाउनलोड कऽ सकै छी और ई फिल्म के कखनो अहाँ कतौ से देख सकै छी। चुनमुनिया तोहर चुनरी। तऽ अपने समस्त मैथिल सिने प्रेमी सबसे आग्रह जे केओ गोटे फिल्म नहीं देखने छी एक बेर ई फिल्म अवश्य देखू और ई फिल्म अपने सब फ्री में देख सकै छी। बस गूगल प्ले स्टोर पर जाओ और जी फाइव ऐप डाउनलोड कऽ के फिल्म देखना शुरू कऽ दियौ। तऽ छलै नहीं मजेदार बात। कमाल लागै छौ गे बवाल लागै छौ। और फिल्म केहन लागैत अछि से कमेंट करू। अहाँ सबके हमर ई वीडियो केहन लागैत अछि सेहो कमेंट करू। हमर वीडियो अहाँ सबके देखऽ के लेल हृदयसँ धन्यवाद। हमर वीडियो जो अहाँ सबके नीक लागल तऽ वीडियो के लाइक, शेयर और चैनल जो सब्सक्राइब नहीं केने छी तऽ चैनल सब्सक्राइब अवश्य करी। तऽ मिलै छी अगला वीडियो में, ता धरि अहाँ सब अपन ख्याल राखू। धन्यवाद।